हो हुक्का लोली, हो हुक्का लोली। सुनू कह दै छी हम, चुपचाप ई ल के आउ। आ ई जे ब्रांडेड कंपनी के हमर लिपस्टिक नहीं आयल ना तो ठीक नहीं होत, से बात आराम से बुझ लू अहाँ। समझ में आयल? आयल तो जाओ ल के आओ। अहाँ के फालतू गिरी सुनल हमारा पास टाइम नहीं है। बैठ कनिका बतियो हमरा जोरे। तोरे कोनो चीज के तकलीफ हो? नहीं नहीं तकलीफ हो। तोरा कौन फर्क पड़ी लॉकडाउन से बंदी से? हमरा फर्क पड़ी है, हमरा फर्क पड़ी बुझली। अब बुझी तू अपना घर वाला के झगड़ा करी छी? नहीं नहीं करी छी। हमर घर वाली झगड़ा करी हमरा से? नहीं तो कहाँ लिपस्टिक लगबे छे? तोर मन के नहीं करी हो लिपस्टिक लगाए इटली कंपनी के। हमर घर वाली इटली कंपनी के लिपस्टिक लगती। देखी देखी देखिए ई कंपनी के लगबी लिपस्टिक हैं। तो कहियो घर वाला के नहीं ना डटे छी? ऐ सुन ना, तो घर वाला के कहियो नहीं ना डटे छी? केला डटबी? कते बढ़िया से मिल के रहे होबे। हमरा एक तो ई लॉकडाउन में लिपस्टिक लागी हमरा झगड़ा करिए। सुन हमर उमर मुँह केला करी छे? हैं एक बात कहता, कते निमन जिंदगी हो तोर से कहता। हैं कोनो चीज के तकलीफ तोरा जिंदगी में हो? कोनो चीज के टेंशन हो? नहीं हो। तोरा तो नहीं ससुर के लाज नहीं भैंसुर के लाज। हैं आई मनुख जाइत झूठे के लाज करे, लाज कर तू घर वाला से एहन झगड़ा करी से बुझी एगो लिपस्टिक लागी झगड़ा के लगा। नहीं नहीं तोहर ठोर तो कारी हो तो तोर कहाँ कहै छी कि हमरा लिपि आगे तो हम कहै छी घर वाला के लिपस्टिक आनि दे। बोल ना, लगा दी लिपस्टिक। थम देखी देखी एकरे कही लिपस्टिक कान इटली से लायल है। हाँ रुक रुक ना रुक ना लगा दी छियो। लिपस्टिक लगा दे बाऊ ले। ए रुक ना गे गे सुंदर लगे छे। हाँ देख छी ई लिपस्टिक हमरा जीवन के काल बन गेल। अब तोरा लगा दिलियो तैयो नहीं लग मारे चकेला। हैं देखी ए कते सुथर लगे छे गे। आ ठीक है ले जाइ छी। अब जाइ छी हमरा लिपस्टिक भेटती से अब घरे अबै कि नहीं अबै? नहीं भेटती तो थोड़ी अबै। जाइ छी उम्हरे जे होती से कऽ लेबै। ले लिपस्टिक लगा दिले हंसी ना। जाइ छी अब घरे अबो कि नहीं अबो से थोड़ी नहीं भेटती तो कहाँ से अबै? हो जोरी के ला ला लो। जोरी के हमरा काम है। कथी काम हो तोरा? जोरी लावा ना। हमरा काम है तो हमरा काम है, जोरी के लावा, जोरी लावा। तू कथी करबा पता तोरबा से ना लावा ना। तू कथी करबा जोरी लगा? नहीं हमरा बहुत काम है, छोड़ दे। हमरा काम है, जोरी लावा, लावा जोरी। नहीं छोड़ ना, ए छोड़ ना जोरी। हमरा छोड़ ना कैछो। ए तू छोड़ ना जोरी, हमरा काम है। तू कथी करबा जोरी लगा? तू तो पता तोरबा, हमरा बहुत जरूरी काम है। तोरा से बेसी जरूरी हमरा काम है, छोड़ा जोरी लावा लावा। कहै छियो ना हमरे बात बुझल ना, हमरे रस्सी दे दे ना। कथी भेलो तोरा रस्सी ल कथी करबा तू? मी रस्सी के सहारा ऊपर जाय चाहे छी। ऊपर जाय चाहे छा? हाँ। अब की करिए, लॉकडाउन में ये कोई को काम नहीं लगी और घर वाली फैशन के सामान सब मांगी, कहाँ से दिए? हम तो ऊपरे जाय चाहे छी, हम ऊपरे जाय लगी ले लियो जोरी। तोरा कौन प्रॉब्लम हो? हमरो बड़ प्रॉब्लम है। तोरा प्रॉब्लम हो? तोरा कथी के प्रॉब्लम हो? हमरो बहुते प्रॉब्लम है। हम प्यार करने चलिए, हमरा गेली बाबू से पैसा मांगे खर्चा लगी तो हमरो घर से बेलगा देलक, कहलकै जो जे मनुष्य कर ग। तू वही पर तो जाय छै ऊपर। हम ऊपरे चलि जाइ छी। बहुत ठीक जगह पहलवानी से ठीक जगह में एली। पहलवान के नाम सुनने छलियै। अरे किया नहीं सुनबे? हाँ। काज करबै तो हमें करबै ना। अहाँ आओ सब दिन आयब आ ई देह है ना अहाँके देखब फूल के पहलवान भ जायब, बुझले? तोरा उहे प्रॉब्लम। चल दुनू गोरा एके गो गाड़ी पर सवारी भ के चलै छी। चल बैठ जा हम। ए काश जानी जात सबके सिंगार पेटार के जिम्मा जे सरकार ल लेते तो मर्द के कोनो कष्टे नहीं रहते। अब प्यार करे वाला के सरकार 10,000 रुपया दे दी सबके जेब में तो कथी होते। चल दुनू गोरा बैठ जाइ छी। एना करने दुनू गोटा चढ़े छी, एहि कता से तो लगा लिए, एहि कता से हम लगा लेब। चल एके गो में दुनू गोरा बैठ जाब। चल एके गो टिकट में दुनू गोरा चलि जाब, दुनू गोरा चलि जाब। चल चल एनाहिते अपने डेली के आयल करब, बुझली ना? वो तो फांसी लग रहल है। है तेरी। चलो चलो। नहीं नहीं, ओहि सब में नहीं पड़ू ना बाप, पूरा एकदम ओहिमे मालूम भ जाए तो ओहिमे फंस जाए। दू तोरी फंस जाए नहीं रे, मानवता भी कोनो चीज है ना बुआ। बुझलिए? चल ओकरा सबके नहीं, हम नहीं जाए ओहि सब में फंसब तो अहाँ जाओ, हम नहीं जाए। हम जाइ छी, हम जाओ जाओ अहाँ जाओ, लेकिन हम बचेबे करबे। काल्हि खनी भेटब। चल ए ए कथी करै छी तू सब? हो रे कथी? छोड़ो ना ई रस्सी। हाँ कैला? हम जाइ छी ऊपर। कतऽ ऊपर जाइ छै? ई रस्सी लके? हाँ। कतऽ? मरऽ जाइ छी, फांसी लगे जाइ छी। कथी करबै? मरऽ जाइ छै? हाँ मरबै। पागल छै तू सब? हाँ पागल भऽ। कथी भऽ गेल से मरऽ जाइ छै? कथी भऽ गेलियै? घर में घर वाली केहन परेशान करै छै बुझ। अच्छा तो घर वाली परेशान करते तो लटके जेबी? हाँ तो कभी काम धंधा मिली नहीं, पूरे लॉकडाउन है। तो लॉकडाउन तोरे लागी हो कि हमरो सबके लागी है? रे आरो कोई के लागी है ना? मरबे करबे तो समाधान हो तो रे, सब चीज के समाधान होई रे। फांसी लगे ही कायर जे किछ नहीं कर सके रे। आजकल तो कायरो नहीं फांसी लगी आ से तू सब करे छे, ऐसे ककरो भला नहीं होई है। बाबा हो बाबा हो। हां बुआ कथी भेल? तोहर बेटा गाछिया फांसी लगी हो। जतैया जतैया के हमर बेटा मार देलकै जी, झगड़ा क क कथी कथी कह देलकै, मार देलकै जो हमर बेटा मार देलकै। बाप रे बाप, जे नहीं करे ई छोड़ा। एना कर, ई छोड़, फेंक एकरा। मरे ही कायर रे, कायरो आजकल नहीं मरे है। विपत सबके अबे है, एकर समाधान मरला से नहीं होई है, बुझलिए? डट के लड़बी ही बैठबी तब है। तू चैन के रोटी नहीं खाई दिए घर में, हट बटम ढोआ ढोआ करी, हम कतऽ से लिए? अभी तो सभे के ओहने, तोरे घर में नहीं, हमरो घर में, औरों के घर में, सबके घर में ये है रे। विश्व में तोरा मालूम हो कि नहीं कोरोना के केहन है रे, सभे के लागल। तो तेकर विकल्प खोजबे ना कि मौते खोजबे? चल हम नहीं जब घरे हमरा कल के इटली के लिपस्टिक लाबे के 500 रुपया पड़े हम कते से लाब 500 रुपया। चल नहीं कहतो हम चले छियो हम समझा देबे ओकरा। चल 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 तू रे मारा ना करे से चल ले मरब हम कल के मर जाए चाचा कल के जो बोलू मर जिए बोलू के कहल को और बाबू कल के मर जाओ अपन मर जाए। कोई बाप अपन बेटा के कहते मर जो तू हमरा सिखबै छे कल के मर जाए आई एते बेर के छे नहीं। चल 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 अगाडि अगाडि चल मारे हो चल चल ना। हम नहीं जब घरे रे कैला हम घर वाले मारत रे नहीं मार तो चल ना काम नहीं करी छी काम नहीं लगी हुई लगी चल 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 नहीं मार तू चल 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 ना रे चल बस बैठ बैठ तू बैठ बस बैठ। रे बुआ रे बुआ रे बुआ रे केना फांसी लाग गेल छल रे रे केना फांसी लाग गेल छल रे बौआ रे बौआ के बौआ कर छी हैं कथि भेलै अरे चल जेती तब फांसी लाग गेल छल ये बात मारे कहल कहिया त आयो केहन छी बाप बाप एगो बेटा आ तेकरा ओते बात कहनी कहलिए अहाँ जे बच्चा फांसी लागा पर पीड़ित भ गेलै अखनी जे बेटा मर जाए त के काम आए ए बूढ़ में रहती अकेले दुनु प्राणी। अच्छा आ एकरा दिया नहीं पूछबै से इहो फांसी लगाब गेल रहल ना आ तू बेटा के माया ममता नहीं ह आ मर जेतो तब धन्य हम रहलियो से बचा के ले लियो। ई फांसी लगा जाय रहले दोरबा ये नौटंकी वाला नौटंकी करी रहली। हाँ नौटंकी करत रहले देख लेती कनिका देर में हम नहीं रहती तब नौटंकी देख लेती नीमन। ये एगो लिपस्टिक लाबा कहली ओइला कहीं कोई फांसी लाग जतै आ ये फांसी लागल छलिए सच्चो। अहाँ के लिपस्टिके पड़ल रहल नै एहन लॉकडाउन में कत से लते लिपस्टिक आ लिपस्टिक के लागि मार करै छी अपने कि केनाहुतो ल के आ ल के आ ई जब मर जेती आय त लिपस्टिक के लगैती अहाँ। अहाँ नहीं बुझबी बौआ बहुत नौटंकी बाज हमर घर वाला। हाँ आइ हम बड़का नौटंकी देख के अपन आँख से देख के एलिए हम उ बात छोड़ अखनी बुझते छी एहन बंदी समय चली सबके दिक्कत ही तो अहूँ केनाहु पर बुद्धि वाला काम गेलिए कर आ हमर त नौटंकी वाला है एकरा से कुछो होय वाला ना है ई ओहन काम कर नहीं सके आइ लेकिन क लेती ये नहीं कर कत ले छी कत छोड़ हम जाइ छी बैठ बैठ खाली बस बैठ बैठ छोड़ देखै छी एकर हाल आया साचो फांसी अहाँ एगो लिपस्टिक के लागि मरे जाइ छी नै आ ई जाने से चल जेतै त केकरा लागि लिपस्टिक लगाबे अहाँ। आया साचो फांसी लागे गेल छलिए आ तू बेटा के सम्हार के नहीं रखे छह आ मर जेतो त कथि करता केकरा बेटा कहतो। ओ बढ़िया बात समझेलिए घर में हो बौआ आ तू केला एना करे था कहत नहीं आ तोरा रे ई अभी जाने छे लॉकडाउन है कतौ से कोनो कमाई नहीं होय है त कतौ से देतो पाई पाई के चलते जाने दे देबे आ तू कथि करू केहन कायर छा गेला हा फांसी लटकाब कतौ से ली लिपस्टिक ब्रांडेड कंपनी के आय तो फांसी लगा लेती होय के लागे रात दिन झगड़ा करत रही है ओ नहीं रहते रे बाबा ई फांसी लाइक के कोन समाधान के होते समस्या के समाधान होता है। सुनू ना कहै छी गदैया हम त कहै छलिए मजाक करी है आ एगो लिपस्टिक लागी अहाँ ओहन कदम गेलिए उठाब केहन बात करै छी अहाँ। अहाँ केहन कदम उठबै छियै जतऽ से होइ छै ततऽ से ला कतऽ से लाते सब बंदी है नहीं कमाई होइ छै नहीं खटाई होइ छै। सुनू ना हमरा से गलती भ गेल एहि दिन से गलती दोबारा नहीं होती हमरा माफ कर दू गदैया केहन भारी बात भ जेतै एगो लिपस्टिक के लागी खाए लागी लोग मरे बुझिए त अभी समय केहन है केहन चलि रहल है। हम बुझ गेलिए अहाँ के बात हम नहीं बुझली जे इतना टा के बाद ला एतेक बड़का ई कदम उठा लेते सच में एतेक बड़का परेशानी में है। हम तो कथी बुझी छलिए जे अपना माय बाबू लग से लबै छियै ती फेरू चाहे छी जे माय बाबू लग से मांग के लाबे ई बहाना करिए तै ला हम ओना कैलिए हमरा ई रियलिटी बुझल नहीं छल। हम बुझ गेली बाप रे बा एतेक बड़का भारी कदम अहाँ केना चलि गेली उठाबऽ। देखो सम्हार के राखू एकरा अब आ समझदारी से काम करू। ठीक है, निमन समय रहे तो हम ही सब जी लिए, अखन एहन बुरा समय ही तो हम ही सब जीबे रे। ई समय जतै जतै, बढ़िया समय फेर आत। जे एते बड़का बात भ जैते त आब त हमरा आँख खुले गेल, लेकिन अहू सबके साहस करऽ पड़ल ने। मरनाइ सबसे बड़का उपाय है। हाँ। समस्या के समाधान है। ई बात तोरो सबके बुझऽ पड़ल। आरो दिक्कत है, मरते त आरो दिक्कत है, जिंदा में दुख काट के नीमन है। हां नहीं नहीं, नीमन समय रहे त हम नहीं लागब बौआ, गोर लगै छियो, फांसी नहीं लागब। आ आई बुरा वक्त थी त के झलते? फांसी लगै छी त जीव हां भ जाइ छै। नहीं फांसी भगवानो नहीं स्वीकार करै छै। आ तोरो कह दे छियो, भगवानो नहीं स्वीकार आज दिन से एहन काम नहीं करिए, निमन से रहिया। आब नहीं करिए वना। हां आज दिन से नहीं जेबो, कह दे छियो। हमहु नहीं कहबो, सब दिन हम ही रहबो से बात नहीं रहतो, सब दिन हम ही बचाबो अब कह के ई गारंटी ना हो से, बुझ रहा। चल अब आज दिन से एहन काम नहीं करिए, एहन काम नहीं करिए। चल रे बौआ, इने चल ला, तू सब निमन से रहिया। आ ई दिमागो में नहीं रखिए कि हम मरब कह के, ये संघर्ष करब नहीं करते। ला हम जाइ छियै। ठीक।